एखन हम लोहा चौक पर छी। चंद्रकला देखियौ, मिथिला के मिठाई चंद्रकला, एगो चंद्रकला के धर ना। स्पेशल चंद्रकला दुकानदार छथि, हिनको सब बात। और देखियौ एतऽ कतेक भीड़ छै खाय लेल। बहुत टेस्टी चंद्रकला मिलै छै एहि जगह पर। लोहा दिस आयब तऽ एक बेर जरूर एतऽ भाई आनंद झा छथि, रविन्द्र महाराज छथि, राणा जी छथि और भाई रोहित सेहो छथि आ मनोज जीके, मनोज कामत जीके ई दुकान छै। बहुत सुन्दर चंद्रकला ई बनबै छथि। कनि चंद्रकला आ समोसा दुनू एहि जगह कनि नीचामे देखेबै चंद्रकलाके। अच्छा अच्छा, मनोज जी, यौ मनोज जी। हाँ सर। कनि अपना चंद्रकलामे की सब मिक्स करै छियै? कहाँ कुछ मिक्स करती सर। हाँ, दूध के बनबै छै और किछु नहि। ओ की छै? इएह छै, खोआ छै। खोआ छै, आओर की दै छियै? आ मैदा के छै। मैदा। हाँ, कते सालसँ? 24 साल से ये दुकान। 24 सालसँ। देखियौ एतऽ कनि ओहि जगह पर देखियौ, एहि जगह पर ई बना रहल छथि चंद्रकला। की नाम अछि? हाँ, कते दिनसँ बनबै छियै यौ? 17 साल, 18 साल। 17 18 सालसँ ई देखियौ लोहा चौक पर चंद्रकला एतुका बहुत फेमस छै। हमहूँ सब कम फेमस नहीं छी। बड़ा रोहित यादव, रोहित यादव, सुनिए गाइस। हाँ रोहित भाई यौ, खाली खेबे करबै? हाँ। और अहाँ मधुबनी के चीर परिचित गांव, अहाँ जखन दरभंगासँ जयनगरके तरफ जाइत हेबै तऽ मधुबनी डिस्ट्रिक्टमे एकटा गाँव पड़ै छै जकर नाम छै लोहा। लोहा स्कूल, हाई स्कूल सेहो छै एहिठाम और एहिठामका विद्यार्थी नेपालमे राष्ट्रपति पद तक पहुँच चुकल छथि। ई गरिमामे स्थान थिक लोहा। हाँ। और बजियौ। लोहा के मनोज कामत जी के दुकान छनि, बहुत वर्षसँ छनि आ एहिठामके हिनकर चंद्रकला जे छै से दूर दूर तक नामी छनि। तऽ जे जे ई चंद्रकला देखैत हैत, एक बेर आबि कऽ मनोज कामत जी के दोकान पर से अपन अपन पाइ दऽ कऽ खायब। सएह ने यौ रोहित? देखियौ, और देखबै छी बनबै छथिन। की नाम अछि बौआ? टिंकू जी खेनाइ छोड़ि कऽ आयो? बनबऽमे लागल छथि। की नाम? अमरेश कुमार। अमरेश कुमार, देखियौ व्यस्त छथि। अहाँके यौ? धनिक कुमार। हाँ, धनिक कुमार। धनिक। धनिक लाल। अरे धनिक, ई की अछि? खोआ छै। खोआ। हाँ। देखियौ कलर आ मनोज जी स्वयं छथि, बना रहल व्यस्त छथि, क्वांटिटीमे छै। देखियौ बना बना कऽ और भीड़। आनंद भाई खायसँ एकदम खाएमे मस्त। देखियौ भाई, हमरा सब मिथिलाके लोक छी। हमरा सबके आगाँमे जब किछु खेनाइ पहुँच गेल तऽ वीडियो तीडियो बनेनाइ छोड़ि कऽ हमसब चपाचप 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 मारयके जोगाड़मे रहै छी। यौ रोहित भाई, खटाखट खटाखट करै छियै। खाय आगामे किछु नहि। की? भोजन तखन काज। राणा भाई, की यौ? हाँ, खाय आगामे किछु नहि। खाय आगामे किछु नहि। ताहि दुआरे चंद्रकला हमसब खाइ छी, मजा सब गोटा लिअ। और इलेक्शनसँ हमरा सबके बाहर भेलाके बाद कोनो काज नहि यऽ तऽ हमसब एहिना चंद्रकला तंद्रकला खाइत रहै छी हमसब। यौ, अहाँ तऽ खाली चुप्पे चाप। की खेनाइ जहन आगामे पड़ल रहए ई तऽ चुप्पा महादेव छथि, ई चुप्पे रहता। देखियौ एतऽ ग्राहक सब, प्रसिद्ध दुकान छै। जँ मौका मिले तऽ मनोज कामत जी के दुकान पर, लोहा चौक पर फेमस दुकान छै, जरूर एक बेर एतऽ आबि कऽ आ चंद्रकलाके, ई मिथिलाके मिठाई छै चंद्रकला, एकर एक बेर मौका मिले तऽ जरूर आबि कऽ खाइ। जय मिथिला। एही के साथ जय मिथिला। जय मिथिला। की राणा जी, जय मिथिला। दहेद भाई।